नमस्कार मिथिलावासी, अपने समस्त मिथिलावासी के स्वागत अछि, अभिनंदन अछि हमर यूट्यूब चैनल राज रोहित मैथिल पर। जहिना वादा केने रहे पिछला वीडियो में किछु नव नव हास्य व्यंग लऽ कऽ आयब, तहिना आबि चुकल छी नवका हास्य व्यंग जकर नाम अछि चाह लेल झगड़ा। हँ, चाह लेल झगड़ा। तऽ देखू, सबटा पात्र काल्पनिक छै। जँ नीक लागए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक करबै वीडियोके, आओर जे नीक बेजाय हेतै तकरा हमरा कमेंट रूपेण जरूर बतायब अपने लोकनि, आओर शेयर जरूर कऽ देबै। हँ, शेयर जरूर कऽ देबै। देखू, चाह लेल झगड़ा, चाह लेल झगड़ा, चाह लेल झगड़ा, चाह लेल झगड़ा, हो चाह लेल झगड़ा। चलू ने चाय पी लै छी। एहि होटल में देखै छियै बड़का टा के बोर्ड लागल छै, red chilli Calcutta fast food centre. धुर छोड़ू, ओ सब अहिना लागल छै। चलू एहिमे चाय पीबै छी। तू कहै छ तऽ चलो ठीके हेतै। तऽ चाय के ऑर्डर दऽ दिअ। देबहक नहि तऽ मुँह ताकै लए अनलह। हौ चाह वाला, 2 कप चाय लाबऽ तऽ। जी सर, लाते हैं। लाबऽ 2 कप चाय मलाई मारि हौ, कऽ। ई तऽ हिंदी झाड़ि रहल छ। की करबै मास्टर साहब, ई सब लॉकडाउन के मारल छै। से की? 2 साल पहिले जे लॉकडाउन भेल रहै, से आइ तक बुझियौ अपना और के माटि पानि पर सेवा दऽ रहल है और कोनो तरहे जीवन यापन कऽ रहल है। सही कहै छ, सौंसे हालात अखन अहिना चलि रहल छै। हौ ने मास्टर साहेब, ताबे खैनिए दियौ। बड़ा बुड़बक लगै छौ हौ, अखने चाय के ऑर्डर देलक है, अखने कहै छौ खैनी दिअ। पहिले चाय पीब ल, बाद में खैनी खैह। हौ चाय वाला, भेला ने हौ? हैया सर, बनि गया। लिअ सर, चाय बनि गेल, पीबू चाय, लिअ। ई तऽ मैथिलियो बजै छ। अहीं सबके सुनि सुनि के सीख लेता है। जियो। चाह तऽ बड़ा सुन्दर बनेने छ। कर तऽ बाते किछु आओर छै। हौ एकटा चिकन और बनाबऽ तऽ। ठीक है, बैठिए। ए हौ, तू तऽ कहने रह कि शाकाहारी होटल छै। कखन कहलियौ? तोही तऽ कहने रह ई बोर्ड अहिना लागल छै। से तऽ कहने रही जे ई बोर्ड ओहिना लागल छै, ई तऽ नहि ने कहने रही जे ई शाकाहारी होटल छै। ए हौ, तू तऽ हमर धर्म के नष्ट कऽ देलह। इह, छोड़ू ने मास्टर साहब, ई सब अहिना होइ छै। हे चलू तऽ होटल देखियौ तऽ बहुत देर से हल्ला भऽ रहल छै, की बात छै? चलू देखियौ तऽ महाराज। आउ बोलू से, आउ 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 यौ यौ, आउ जल्दी जल्दी आउ, जल्दी अंदर आउ, देखियौ की। ए ए ए छोड़ रे, ए ए चुप रे, ए ए ए चुप रे, ए जरा, ए ए दुनू आदमी शांत रहू ने यौ, की बात छै? एना के करल जा सब? किया ने चिचियाउ, ई हमर धर्म के नष्ट कऽ देलक। से की केलक यौ? पहिले फरछा कब तहन ने हम बुझबै। यौ की कहू, वैष्णव आदमी के मंसाहारी होटल में चाय पिया कऽ धर्म के नाश कऽ के देलक। ई सुखिया, ई तऽ महा खत्म है। काल्हि खुनी जुगेश्वर पंडित जी के अपना ओतऽ नोति लेलकै, आ नोतला के बाद जखन घर पर गेला तऽ चूड़ा दही के बदला में मुर्गा भात बुझी परसि देलकनि। आब ओ पंडित जी की करता? ऐ हौ, तऽ पंडित जी खा लेलखिन? बड़ा बुड़बक जगह गप करै छी। ओ खेता की, जखने हुनका आगा में देलकनि सुखिया, पंडित जी के प्राण छूटि गेलै। ई सुखिया तऽ बुझू प्रचंड पागल भऽ गेल अछि। अखन तक 99 आदमी के साथ एना कऽ चुकल अइ। 100मा नंबर अहाँके छल, भगवती रक्षा करता, बचि कऽ रहब। ई सुखिया सब आदमी के लबै छै शाकाहारी होटल वाला के मांसाहारी में, आ सबके धर्म के भ्रष्ट कऽ दै छै। भगवती अहाँके रक्षा करती, बचि कऽ रहब। ई सुखिया बहुत खतम लोक अइ, बुझलहुँ ने? आब एके बेर सोचि कऽ चलब। हम चलै छी, चलऽ हौ। हौ सुखिया, लगैया हमरो किछु भीतर से भऽ रहल ये। हौ भगवान, यौ मास्टर हौ भगवान, साहब, हम नहि किछु केलहुँ हँ, भगवान, हम चललहुँ। हौ भगवान, भगवान, हौ भगवान, सबटा धर्म के हमर नाश कऽ देलक।